बैसलहुँ हेँ। गाड़ियो जे छै से एकदम हमरे सब जगह छै, 3 आदमी जगह देखै छियै, हम जीतू आ मुरारी बैसलियै। दू अहाँके ई मुरही भेल, सब्जी भेल चनाके, तकर बाद पकौड़ा रहै छै, ई सेवइ रहैए। बड़का बड़का अजोध अजोध गाइड सब भेटै छलै हमरा, अजोध अजोध गाइड सबके छोड़लहुँ हेँ। इएह लड़का हमरा भेटल है। कथी नाम छौ? क्या नाम है? बोलो। भवेश यादव। प्रणाम मिथिला, हम मालिक झा फेर से एकटा नवका ब्लॉग में अहाँ सबके स्वागत कर रहल छी। आशा करै छी अहाँ सब स्वस्थ है, मस्त है। और हम सब जे छै अहाँके जे छै जायवला बाबा धाम के पूरा ट्रिप देखेने रहौं। और अगिला दिन जे पूजा पाठ कनि मनि भेलै, ओहिमे भीड़ तऽ बहुत रहै से देखने रहियै, सेहो वाला अहाँके देखेलहुँ और आरती सेहो देखेलहुँ हेँ। तऽ आरती ई सब जहन हम देखा देलहुँ तऽ आब सोचलियै जे आइके दिन जे छै हमसब कतहु निकलि रहल छी। मुरारिये जी कहता कतऽ जा रहल छी मुरारी जी एखन अपना सब? सबसे पहिले जेबै एतऽ से बासुकीनाथ बाबा। अच्छा, बासुकीनाथ बाबा लग जेबाक छै आइ, ताहिके बाद कतौ आओर? तकर बाद वएह रास्ता में त्रिकुट पर्वत आबै छै तऽ ओतऽ अच्छा, घुमि लेब। त्रिकुट पर्वत उम्हरे आबै वएह रास्ता में? हाँ। अच्छा, और एकटा आबै छै पर्वत के नाम सुनै छी बगल ओ बगल में? नंदन पर्वत, ई तऽ एते बगल में 4 किलोमीटर। अच्छा, ई बाबे धाम लग छै। अच्छा, हाँ। तऽ ई सब जे छै 2-3 टा पर्वत छै। ताहिके बाद की कतऽ के प्लान छै? तकर बाद सोचै छियै मौसम साथ देतै तऽ घूमल जेतै, और मौसम तऽ देखियौ खराब। प्लान जे छै हमरा सबके बड़ी भास्ट तास्ट छै, जे भी छै तऽ ओ प्लान अहाँके बताए देलहुँ हेँ जे जेना छै। अगर समय साथ देलकै ताहि दुआरे देखे रहल छी जखन से हमसब विदा होलहुँ तहन से खाली छुच्छे पानिए टा भऽ रहल छै। तऽ पानि तानि अगर नहि भेलै आ समय साथ देलकै तऽ हमसब जे छै अहाँके आगाँ जते भी चीज घूमब से अहूँ सबके घुमायब आओर अहूँ सबके दर्शन करायब। तऽ अहाँ सब बस ब्लॉग पर बनल रहू और अपन प्यार दैत रहू टाइटसँ। की हर हर महादेव। हर हर महादेव। बम बोल। अंततः जे छै से कड़ी मशक्कत के बाद जे छै हमरा सबके ऑटो तोटो तऽ भेटनाइए मुश्किल रहै छै, आ जे भेटबो करत से तते पाइ सुनबैत रहत जे अहाँके सीधा जे कहै लागै छै कि जे 1 घंटा जे एकरा सबके लऽ जइयै बासुकीनाथ तऽ उएहमे छै भरि दिनके पाइ उसैल ली। लेकिन तैयो हमसब जे छै एकटा बढ़िआँ भाइ भेटलथि, हुनके पर बैसलहुँ हेँ। गाड़ियो जे छै से एकदम हमरे सब जगह छै, 3 आदमी जगह देखै छियै, हम जीतू आ मुरारी बैसलियै, तऽ उएहमे गाड़ी हमर सबके फुल भऽ गेलै। आ गाड़ी चकाचक एकदम नया सीट, गाड़ियो एकदम चकाचक छै, उएह पर बैसल छी आ जा रहल छी बासुकीनाथ। बढ़िआँ भेटलै आ वहाँमे घुमि घुमि कऽ अहाँके सबटा चीज देखबै छी। बासुकियो धाम जे एलहुँ हेँ ताहि दुआरे तऽ सोमवारी छै, इहो ठाम जे छै से अहाँ भीड़के जे कनि कमी बुझितियै जे गुंजाइश छै कनिको। इहो ठाम 2 घंटा से हमसब लाइनमे लागल छी की मुरारी? हाँ, प्रचंड भीड़। एकटा हॉल देखैत हेबै, देखा रहल ने, देखियौ 25टा राउंड छै एहिमे, एखन 10टा बचल छै। 35 राउंड हमरा सबके मरेबाके मारत इएहमे, तो बुझियौ 35-50-50 मीटरके एकटा राउंड छै। सोचि लियौ इएहमे जे 50 2 किलोमीटर तऽ हमरा सबके इएहमे चलऽ पड़ि जाइए। तऽ 5000 स्क्वायर 10,000 स्क्वायर फीटमे तऽ हमसब चलिते छी। भीड़ देख सकै छियै पूरा बाबाधाममे जे छै से बासुकीनाथमे जेना बाबाधाममे भीड़ छलै तेनाहे बासुकीनाथमे भीड़ छै सेम टू सेम। तऽ इएह पर एक बेर मुरारी हेबऽ दियौ बाबाके जयकारा टाइटसँ। हर हर महादेव। अंततः जे छै से अहाँके बासुकी बाबाके अखने दर्शन केलहुँ हेँ। सोटा तऽ बड्ड चलि रहल छै अन्दरमे, अहाँके जे 1 मिनट अगर अहाँ अन्दरमे रहि गेलहुँ तऽ कमसँ कम 10 पट्ठा अहाँके लागि जायत। तऽ भीड़ जे छै ताहि दुआरे एतौ जे छै अहाँ देख सकै छियै हमर बैकग्राउंडमे जे बहुत ज्यादा आदमीके संख्यामे भक्त जे छै से बासुकी बाबा लग आयल छथि। तऽ बस एतबा कहबनि, अहाँ हुनके कहब जे बाबाके कृपा अहूँ सब पर बनल रहै और एनाहे सब आदमी बासुकीनाथ और बाबा धामके यात्रा बराबर करैत रही और एनाहे अहाँ सबके हम देखाबैत रहब। अगर कतौ कतौ जाइत रहब तऽ अबे अहाँ सबके बाबाके हम दर्शन बाहरेसँ करा दै छी मन्दिरके। देखियौ ई छै से मन्दिर छै बाबाके, बाबा बासुकीनाथके मन्दिर भऽ गेल ई बाबा बासुकीनाथके मन्दिर। की भेलै इएह छलै। और हमसब निकलि रहल छी बेसी भीड़ होइके कारण, और आगाँ हम जतऽ जतऽ हमसब घुमबै ततऽ अहाँके देखायब। तब तऽ अहाँ सब ई बासुकी बाबाके दर्शन कऽ लिअ। भीड़के देख सकै छियै बहुत। बासुकी धाम जे आबै छियै ने तऽ बासुकी धाम जेबै तऽ सब आदमी जे सब आयल हैब तिनका सबके पता हैत जे एतऽ जे आबै छै ततऽ भुजा जे छै बहुत प्रसिद्ध छै, छै कि नहि? देखै छियै ई एतऽ एकटा प्लेटमे भेटै छै अहाँके, ई मुरही भेल, सब्जी भेल चनाके, ताहिके बाद पकौड़ा रहै छै, ई सेवइ रहैए, बम रहैए, आओर एहिमे अथी रहै छै पापड़। आ हमरा सबके जयकारा लगबैत लगबैत गालो बाजि गेलै, से हालत देखे रहल छियै। जब गाड़ा ताड़ा बाजि गेलै ताहि दुआरे कहलियै कनि नाश्ता पानी कऽ ली, अहूँ सबके देखा दी बासुकी धामवला याद अहाँ सबके ताजा भऽ जायत। अखन जे छै से हमसब तपोवन पहाड़ लग एलहुँ हेँ बासुकीनाथके दर्शन केलाके बाद मन्दिरके। तऽ तपोवन पहाड़ गेलहुँ हेँ तऽ कहलियै जे अहूँ सबके तपोवन पहाड़के दर्शन कराबी। तऽ बड़का बड़का अजोध अजोध गाइड सब भेटै छलै हमरा, अजोध अजोध गाइड सबके छोड़लहुँ हेँ। इएह लड़का हमरा भेटल है, कथी नाम छौ? क्या नाम है? बोलो। भवेश यादव। यही जो है इएह छोड़ा आज गाइड छै। हाँ, एकदम घुड़मुड़िया मारे वाला गाइड छै। हाँ, एकदम घुड़मुड़िया मारे। बौआ मोबाइल में देख के कहिए कतऽ कतऽ की चीज जी। ब्रह्मचारी जी यहीं पर विश्राम किए थे और नीचे में तपस्या किए थे, शिव जी से दर्शन पाए। किस ईस्वी में तपस्या किए थे? नीचे। नीचे में। हाँ, यही। में जा रहल छी हमसब। तपोवन में हमसब दर्शन केलाके बाद जे छै से अखन आयल छी अहाँके नन्दी पर्वत, नंदन पर्वत। तऽ नंदन पर्वत लग जे एलियै अहाँके तऽ एतऽ जे छै से बहुत सारा जे छै एहन कोनो बेसी खास पहाड़ तऽ नहि छै, लेकिन एतऽ जे छै आदमी द्वारा बनायल बहुत बढ़िआँ बढ़िआँ चीज सब छै। एकटा भूतवला वीडियो अहाँके देखायब हम डालबै के बाद। ओ भूतवला घर सब जेना भेल, 2 रुपैआ 5 रुपैआ टिकटो बेसी नहि छै। आ धियापुता सबके खेलाइ सबके लेल जे छै एम्हर से झूला तूला सब एकदम लगायल छै। अहाँके बाबाके नगरी देखबै छियै एहि कातसँ, देखियौ अहाँ सबके देखै छियै, अहाँ सब देख सकै छी जे पूरा एकदम मेघौन जकाँ लागले अछि। अखने एक अछार पानि भेला, भिजबो केलहुँ हेँ। कनी काल पहिले रौदा छलै, पहाड़ी जगह सब एनाहे होइत रहै छै। आ इम्हर जे छै से घुमैके लेल तमाम जे छै धियापुता सबके लेल तमाम प्रकारके झूला सब सेहो लगायल गेल छै। अपन धियापुता सब खेलेलक। आ इएह भूत घर जे देखा रहल आगाँ, ओ भूत घर छै, ओहिमे आवाज तवाज सब आबैत रहै छै। धियापुता सब अपन गाड़ीमे बैस कऽ खेलेलक। आओर उम्हर पूरा इलाका छै पूरा जे विभिन्न प्रकारके झूला तूला घुमै फिरैके लेल आनन्दके लेल आदमी सबके लगा देल गेल छै एन्जॉय करैके लेल। इएह अछि तपोवन पर्वतके सब मतलब बुझि करीब इएह हैत अहाँके 15 किलोमीटर दूर नंदन पर्वत, नंदी पर्वत जे कहियौ सएह छै ई।